टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी पवित्र पोथी के अध्ययनक लेल। आजुक दिन हमरा सब यिर्मयाक पोथी तकर 7 अध्याय सँ लऽ कऽ 10 अध्याय धरि देखब। हमरा सब 2 अध्याय सँ लऽ कऽ अध्याय 6 धरि यिर्मयाह के ओहि भविष्यवाणी के देखलहुँ हेँ जे ओ अपन सेवाक प्रथम 5 बरख मे कयने रहथि। एकटा 20 बरखक युवा एहि तरहक गंभीर समाद देने रहथि आ भविष्यवाणी कयने रहथि। ओ अपन लोकक लथाड़ने रहथि और हुनका सभक न्यायी होयबाक संबंध मे काज कयने रहथि। अर्थात ओ बड नीक घोषणा कयने रहथि कि अहाँ सब प्रभुक सन्मुख मे आबि जाउ। अब एहिठाम 7 अध्याय सँ लऽ कऽ 10 अध्याय धरि ओहि बातक हमरा लोकनि लऽ रहल छी जे बातक राजा योशियाक आरम्भ कयने रहथि। आ ई आरम्भ व्यवस्था के पोथीक मंदिर मे पाबै के पूर्व मे भेल रहनि। योशिया एकटा युवा राजा छलाह। योशिया अपन लोकक प्रति बड चिंता राखयवला राजा छलाह, किएक तऽ हुनका व्यक्तिगत संबंध, दोसर गप मे किएक तऽ हुनक व्यक्तिगत संबंध प्रभुक संगे बड नीक रहनि। आर ओ यिर्मयाक लगभग एके उमेर के छलाह और यिर्मयाह को बड आदर करैत छलखिन, अर्थात युवा राजा और युवा भविष्यवक्ता। दोसर गप में युवा राजा और युवा प्रभुक दिस सँ बजनिहार। ई दुनू परमेश्वरक लेल बड आदर राखऽवला रहैत। अर्थात यिर्मयाह जे प्रभुक दिस सँ बजनिहार एहि धरती पर छलाह, हुनक आदर बड ओ करैत छलखिन। ओ अपना आप में बड नीक दोस्त सेहो रहैत। हिलिकिया याचक जे यिर्मयाह के पिता छलाह, ओ एहि सँ रहैत, अर्थात व्यवस्थाक ओ पौने छलाह। मंदिरक साफ सुथरा कयल जाइत रहैक, जाहि सँ लोक पुनः आबि कऽ प्रभुक आराधना कऽ सकैत। आ तकरा बाद एकटा अद्भुत घटना घटल रहैक। एहि विषयमे हमरा लोकनि आगाँ देखब वा इतिहासक पोथीमे हमरा लोकनि देखने छलहुँ हेँ। अब यिर्मयाह प्रभुक भवनक द्वारिक ठाढ़ छलाह। दोसर गपमे अब यिर्मयाह प्रभुके भवनक द्वारि पर ठाढ़ छलाह आ अपना लोकक भविष्यवाणी करैत छलाह। एहि रीतिसँ अध्याय 7 हमरा सभक लेल ओहि बातक आरम्भ करैत अछि कि हमरो सभक अपन जिनगीमे एकटा नव बातक आरम्भ करबाक अछि। आजुक दिन धरि जे कयलहुँ से कयलहुँ, आब नहि करू। वा एना अहाँ बाजि सकैत छी कि आब जे किछु हमरासँ भेल से भेल, आब आजुक दिनसँ हम नहि करब, आजुक दिनसँ हम प्रभुक संगे रहब। आ जे वचन यहोवाक दिससँ यिर्मयाहक लगमे पहुँचलैक, ओ तऽ इएह अछि। यहोवाक भवनक फाटक पर ठाढ़ भऽ कऽ एहि वचनक प्रचार करू और बाजियोक, हे समस्त यहूदी सब, अहाँ जे यहोवाक भवन मे यहोवाक दण्डवत करबाक लेल प्रवेश करैत छी, यहोवाक वचनक सुनियौक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 7 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 2 पद मे देखैत छी। अर्थात एहिठाम यिर्मयाह सुसमाचारक के प्रचार कऽ रहल छथि, बाजि रहल छथि कि जेना अहाँ सब यहोवाक भवन में आबि रहल छी, हुनक आदर कऽ रहल छी, एहि तरह अहाँके यहोवाक वचनक सुनबाक अछि, अर्थात परमेश्वरक वचनक सुनबाक अछि आ तकरा मानबाक अछि। परमेश्वरक भवनक फाटक पर ठाढ़ रहू। बहुत लोक ई बुझैत छथि वा एहि बातक अध्ययन करैत छथि। 26 में बाजल गेल अछि, ओ इएह थिक। ओ एके अछि, अहाँ भविष्यवाणी तऽ करू, मुदा ई भविष्यवाणी एहन नहि अछि जे पूरा नहि होबयवला अछि। यहोवाके भवनके फाटक पर बाजल गेल गप कोनो एम्हर-ओम्हर करऽवला गप नहि अछि। ओ बहुत देरी धरि तऽ ओहिठाम फाटक पर ठाढ़ नहि रहताह। आब ओ राजाक दरबार मे जा रहल छथि। आ ई बात दोसर राजाक काल मे हमरा लोकनि देखैत छी। मुदा समाद हुनका पहुँचल छनि। यिर्मयाह अपन विचार एहिठाम एहि रीति सँ दऽ रहल छथि। आब मन्दिरक मरम्मत भऽ रहल अछि आर व्यवस्थाक पोथी मिल गेल अछि आ लोक सभ दण्डवत करबाक लेल मन्दिर मे आबि रहल छथि। दोसर गप मे, आब इस्राएली सभ प्रभुक दण्डवत करबाक लेल मन्दिर मे प्रवेश कऽ रहल छथि आर ओ सभ परमेश्वरक घुरि-घुरि कऽ ताकि रहल छथि। एहि विषय मे एहिठाम बड़ स्पष्ट कथा कयल जा रहल अछि। ओ सभटा बातक मन्दिरमे प्रभुक संगे कथा कऽ कऽ हुनका सभकेँ बता रहल छथि। के तऽ यिर्मयाह कि अहाँ जेना प्रभुक दण्डवत करैत छी, एही तरह अहाँकेँ प्रभुक वचनक आदर सेहो करऽ पड़त। हमरो सभक परमेश्वरक वचनक आदर करबाक आवश्यकता अछि। आ युवा यिर्मयाह लोकक वार्तालापक सुनि नेने छथि और ओ यैह समाद हुनका सभ गोटेकेँ दऽ रहल छथि। ओ बेर-बेर हुनका सभक एहि सम्बन्ध मे बाजि रहल छथिन। सेनाक यहोवा, जे इस्राएलक परमेश्वर थिकाह, एना कहैत छथि, अपन-अपन चाल और आजुक सुधारिऔक, तहन अहाँक एहि स्थान पर बसल रहब। एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि यिर्मयाक पोथी 7 अध्याय तकर 3 पद मे एहि बातक सत्यापन कयल जा सकैछ। हमरा संगे देखियौ यिर्मयाक पोथी 7 अध्याय तकर 3 पद के। सेनाक यहोवा, जे इस्राएलक परमेश्वर थिकाह, एना कहैत छथि, अपन अपन चाल और काजक सुधारियोक, तहन हम अहाँक एहि स्थान पर बसल रहऽ देब। ई तऽ स्पष्ट भऽ गेल छल जे ओ सब मन्दिर मे औनाइ आरम्भ कऽ देने रहथि आ मन्दिर मे जा कऽ आराधना शुरू भऽ गेल रहैक। दोसर गपमे अहाँ बाजि सकै छी कि मन्दिरमे आराधना शुरू भऽ गेल रहैक, मुदा वास्तवमे हुनका सभक जिनगीमे एखनो प्रभुके प्रवेश नहि भेल रहनि आ हुनक जिनगीमे वास्तवमे परिवर्तन सेहो नहि आयल रहनि। लोकक आचरण बदलैक, ठीक भऽ जाइक, एहि बातक लऽ कऽ ओ बड्ड चिन्तित छलाह। आ इएह बात यिर्मयाक बड्ड कचोटैत रहनि कि हुनक लोक किएक नहि बदलि रहल छथि, किएक नहि हुनक चारित्रिक विशेषतामे सुधार आबि रहल छनि। अहाँ सभ ई बाजि कऽ झूठा बातक ऊपर भरोसा नहि राखू जे यैह यहोवाक मन्दिर अछि, यैह यहोवाक मन्दिर अछि, यहोवाक मन्दिर। एहिठाम एहि बातक हमरा लोकनि 4 पदमे देखैत छी, यिर्मयाक पोथी 7 अध्याय तकर 4 पदमे। अहाँ एहि बातक एहि तरह बाजि सकलहुँ हेँ कि यहोवाक मन्दिर अछि, जरूर अछि, मुदा जँ अहाँ खाली मन्दिरेमे आयब और अहाँक हृदय प्रभुक मन्दिर नहि बनल अछि, तहन एहिसँ अहाँक कोनो लाभ नहि भेटत। मन्दिरमे आउ और अपन हृदयकेँ प्रभुक मन्दिर बना दियौक। किएक तऽ एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीसँ सीखैत छी कि अहाँ नहि जानैत छी कि अहाँक हृदय प्रभुक मन्दिर अछि। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखैत छी। पुनः एहि बातक हमरा लोकनि देखब जे अहाँ जे सब छी, एहिठाम यिर्मयाह बाजि रहल छथि कि अहाँक आर बेसी प्रताड़ित होयबाक जरूरत नहि अछि। जँ अहाँ प्रभुके मानि लेब तऽ प्रभु कहैत छथि कि हम अहाँक संगेमे छी। सार्वजनिक कथा इएह थिक। अहाँ बस मन्दिरक लगमे आबि कऽ प्रभुक आराधना करू एतबे टा नहि, मुदा अहाँक हृदयमे प्रभु रहैक आर अहाँक आचरणमे प्रभु झलकैक, ई हम चाहैत छी। दोसर इतिहासक पोथी 34 अध्याय और 35 अध्यायमे एहि बातक बाजल गेल अछि। आर प्रभुमे अहाँक एहि बातक सिखबाक अछि, हमरो एहि बातक सिखबाक अछि कि प्रभु जे कहैत छथि से करू, मुदा एम्हर-ओम्हरवला बातक वा काजक नहि करू। वास्तवमे की भेल? इतिहास कहैत अछि जे हिलिकिया व्यवस्थाक पोथीकेँ पाबि कऽ जहन ओ साफेनोकेँ दऽ देलनि आर ओ राजाक आगूमे तकरा पढ़ऽ लागलखिन, तहन राजा यहूदा और यरूशलेम समस्त सेवककेँ जौर कयलथि और समस्त लोकक सन्मुखमे ई पोथीके अर्थात व्यवस्थाके पोथीके पढ़ैके सुनौलथि। ओ सब तकरा बाद यरूशलेममे सबतके पाबनिके मनौलथि। अहाँ एहि बातक बुझि सकैत छी कि ओतऽ सबतके पाबनि बीचमे मनौनाइ बन्द भऽ गेल रहैक। किएक तऽ ई पवित्र पाबनि लोकक यहोवाक याद दियाबैत रहनि, मुदा ई पाबनि मनौनाइ इस्राएली सब बिसरा देने रहथि। निर्गमनक पोथी 21 अध्याय तकर 23 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहि विषय पर गंभीर अध्ययन देवल गेल अछि। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ। एहि बातक सत्यापन अहाँ कऽ कऽ देख सकैत छी ओतऽ जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। आ जे चोरी, हत्या और व्यभिचार करैत छी, झूठा शपथ खाइत छी आ बाल देवताक लेल धूप जराबैत छी और दोसर देवताक पाछाँ जिनका अहाँ पहिने नहि जानैत छलहुँ हँ चलैत छी, तऽ ई उचित अछि जे अहाँ एहि भवन मे आउ जे हमर कहाबैत अछि और हमरा सन्मुख मे ठाढ़ भऽ कऽ ई बाजियौक जे हम एहिसरे झूठ केलहुँ हेँ जे सब घृणित काज करैके। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु कहैत छथि कि अहाँ जे बात करैत छलहुँ से तऽ करैत छलहुँ हेँ, आब जहन अहाँ हमरा मन्दिरमे आबि रहल छी तऽ हमरा सन्मुखमे ठाढ़ भऽ कऽ ई बाजियौक जे हम एहि बातक, एहि झूठ बातक आब छोड़ि देब आ ओ घृणित काजक आब हमरासँ नहि हैत, हम नहि करब। एना तऽ लोकक गप करनाइ एकटा आदत भऽ गेल छनि। आजुओक युगमे एहन बहुत लोक छथि जे गप करऽमे बड्ड विश्वास राखैत छथिन आ हुनका खाली गप करैमे मोन लागैत छनि। हुनका सभक दर्शन इएह भऽ गेल छनि कि गप करथि आ स्वयंकेँ संतुष्ट कऽ देत आ जे करबाक छनि सएह ओ करताह। मन्दिर बनि गेलाक बाद अर्थात मरम्मत भऽ गेलाक बाद ओतऽ सभ केओ अपन-अपन माथा झुकयबाक लेल औनाइ आरम्भ कऽ देने रहैत आओर शब्दक दिन सेहो मनौनाइ शायद आब आरम्भ भऽ जयतैक वा भऽ गेलैक जेना अहाँ बाजि सकैत छी। एकटा रीति छल, एकटा रिवाज छल, तहन ई आरम्भ भऽ गेलैक। एहिठाम एहि बातक सबूत भेटैत अछि कि एहिके बाद अर्थात व्यवस्थाके पोथीके मन्दिरमे मिललाके बाद ओ सब पुनः शब्दक दिनक मनौनाइ आरम्भ कऽ देने रहथि। शब्दक दिन एकटा पाबनि रहैक, इसराइली लोकक पाबनि, ओ सब मनौनाइ आरम्भ कऽ देने रहथि। किएक तऽ किछु काल तक, किछु बरख धरि ई बात नहि होइत रहैक। ओ सब तऽ मन्दिर मरम्मत करयबाक लेल प्रभुक वचनक बड आदरक भावसँ देखैत छलाह। ओ अपन कथा कहैत छथि, एहि बातक बखान यिर्मयाहक पोथी सँ बढ़ि कऽ आर कतौ दोसर ठाम नहि भेटैत अछि। तेँ हम अहाँक आरम्भे मे बाजने छलहुँ हेँ कि यिर्मयाहक पोथी बड्ड महान पोथी अछि, एहि मे बड्ड महान बातक बखान कयल गेल अछि। अबर यिर्मयाह कहैत छथि कि हम प्रभु यीशु मसीह के एहि बातक देखैत छी। दोसर गप मे अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह के आगमनक सेहो यिर्मयाह अपन आत्मिक आँखि सँ देख रहल छथि, मुदा हुनका काल मे तऽ प्रभु यीशु मसीह के देह धारण नहि भेल रहनि, अर्थात पिता परमेश्वर मनुखक हाड़ मांस मे एहि संसार मे प्रस्तुत नहि भेल छलाह। मुदा एहि बातक उद्घरण हुनका भऽ गेल रहनि। यिर्मयाहक पोथी 7 अध्याय तकर 11 पद एहि बातक कहैत अछि कि ई वचन जे हमर कहाबैत अछि अहाँक नजरिमे की गुफाक भऽ गेल अछि? हम अपना एहि बातक देखलहुँ हेँ, यहोवाक ई वचन अछि। अहाँ जँ 7 अध्यायके 11 पदके पढ़बैक तहन अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। हमरा संगे पढ़ि कऽ देखियौक कि ई वचन जे हमर कहाबैत अछि अहाँक नजरिमे डाकूक गुफा भऽ गेल अछि? हम अपने एहि बातक देखलहुँ हेँ, यहोवाक ई वचन अछि। अर्थात एहि पदमे बाजल गेल अछि कि प्रभु यीशु मसीह मन्दिरक साफ करबाक कालमे एहिठाम औताह। अर्थात एहि संसारसँ पाप दूर करबाक लेल प्रभु यीशु मसीहक अवतरण भऽ रहल छनि। किएक तऽ लोक सब मन्दिरके डाकूक खोह बना देने छलैक। एहि बातक हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके अवतरणक बाद सेहो देखैत छी, जहन ओ मन्दिरमे सबके बाजैत छथि कि अहाँ सब पिताक मन्दिरके डाकूक खोह बना देने छियनि। व्यभिचारक न्याय अर्थात व्यभिचारीके न्याय सेहो हेतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 16 पदमे देख सकलहुँ हेँ। एहि तरहक लोकक लेल अहाँ प्रार्थना नहि करू आ ने एहि तरहक लोकसँ ऊँच स्वरसँ शोर पाड़ब। अहाँ हमरासँ विनती करू, किएक तँ हम अहाँक नहि सुनब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम यिर्मयाहक पोथी 7 अध्यायके 16 पदमे देखैत छी। परमेश्वर कहैत छथि, यिर्मयाह, अहाँक एहि तरहक लोकक लेल प्रार्थना नहि करबाक अछि। आ जाबे धरि ओ प्रार्थना नहि करताह वा हमरा लग फिर कऽ नहि अयताह, हम हुनक प्रार्थनाके नहि सुनबनि। आ जँ अहूँ प्रार्थना करब तऽ अहूँके नहि सुनब। सोझ गपमे इएह भेल। आ जँ अहाँ हुनका लेल प्रार्थना कऽ रहल छी तऽ ओ पवित्र लोकक लेल प्रार्थना करियौक जे पवित्र होयबाक इच्छा राखैत छथि। प्राथमिकी इएह थिक कि हमरा सबके पहिने पवित्र होयबाके आवश्यकता अछि आओर प्रार्थना करबाके सेहो आवश्यकता अछि। जँ हमरा सब प्रार्थना नहि करबैक तऽ एहि बातक हमरा लोकनि अनेरे नहि बुझि सकलहुँ हेँ। इएह बात परमेश्वर यिर्मयाह के बाजि रहल छथि। मुदा हम तऽ अहाँके दऽ देने छी जे हमर वचनक मानू, तहन हम अहाँक परमेश्वर होयब और अहाँ हमर प्रजा ठहरब। आर जाय बाट दऽ कऽ हम अहाँके जयबाक आज्ञा देब तकरेमे चलू, तहन अहाँक भला हैत। एहि बातक हमरा लोकनि यिर्मयाहक पोथी 7 अध्याय तकर 23 पदमे देखैत छी। परमेश्वर बड स्पष्ट कऽ कऽ बाजि रहल छथि। ओ अपन बातक बड स्पष्ट भावमे देख रहल छथि। केओ एहि बातक बड नीक भऽ जाइक से नहि, मुदा एहि बातक नीक करबाक देखबाक जरूरत अछि। हुनक जिनगी बड नीक छनि। ओ सब बाल देवताक आराधना करनाइ आरम्भ कऽ देने छलाह जे हुनका सब गोटेक करबाक आवश्यकता नहि रहैक। एहि बातसँ पिता परमेश्वर इसराइलीसँ खिन्न भऽ गेल रहथि, हुनकासँ दुखी भऽ गेल रहथि। तेँ ओ यिर्मयाहसँ कहैत छथि कि जाहि बाट दऽ कऽ हम चलबाक आज्ञा हुनका देने छियनि, ओही बाट दऽ कऽ जँ ओ चलताह तहने हुनक भला होइतनि, अन्यथा नहि होइतैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु जे बाट अहाँके देने छथि ओही दऽ कऽ चलबाक अछि, नहि तऽ अहाँके भला नहि हैत। अध्याय 8 यिर्मयाह के प्रवचन अछि। ओ अपन प्रभुक भवनक फाटक पर ठाढ़ भऽ कऽ एहि बातक कहैत छथि। बुद्धिमान लज्जित भऽ गेलाह, ओ विस्मित भेलाह और पकड़ल गेलाह। देखियौक, ओ परमेश्वरक वचनके निकम्मा बुझने छलाह, हुनकामे बुद्धि कतऽ रहनि। यिर्मयाहक पोथी तकर 8 अध्याय तकर 9 पद हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हुनक बात हुनक महत्व एहि बातमे होइत अछि किएक तऽ ओ सब परमेश्वरक वचनक तुच्छ बुझि गेल छलाह। किएक तऽ आजुक युगमे एहन लोक छथि जे स्वयंके बहुत बेसी बुद्धियार, बहुत बेसी विद्वान, बहुत बेसी भाषाविद बुझैत छथि, तहन ओ परमेश्वरक वचनक तुच्छ कऽ दैत छथिन। लोक संसारके जतेक छथि ओ ई बुझैत छथि कि हमही बेसी बुद्धियार छी, परमेश्वर बुद्धियार नहि छथि। हमरा लोकनि जानैत छी परमेश्वर एकटा बीमारी खतरनाक मनुक्खके दऽ दैत छथिन, ओहीमे मनुक्खके बुद्धि हेरा जाइत अछि। आ एना बुझियौ कि ओहीमे ततेक मनुक्ख ओझरा जाइत छथि कि हुनक टाका पैसा आ सांसारिक बुद्धि सब खराब भऽ जाइत छनि। तहन परमेश्वर सब किछु छथि ओ माननाइ आरम्भ कऽ दैत छथि। ई नीक रहत कि ओ काल आबयसँ पहिनहिए अहाँ प्रभुक माननाइ आरम्भ कऽ दियौक। एहि बातक एहिठाम यिर्मयाहक माध्यमसँ इसराइलीके प्रभु बता रहल छथि आ हमरा सब गोटेक सेहो बता रहल छथिन कि बिनु हमरा अहाँ किछु नहि कऽ सकलहुँ हेँ। प्रभु यीशु मसीह सेहो कहलनि कि हमरा बिनु अहाँ किछु नहि कऽ सकैत छी। संसारक विनाशकारी युद्ध सब हैत, मुदा एहिसँ अहाँके कोनो हानि नहि हैत जँ अहाँ प्रभुक संगे रहबैक। ओ अपन कथाके एहि रीतिसँ बताबैत छथिन। यिर्मयाह लोकक भावनामे प्रवेश कऽ जेताह, प्रवेश करबाक इच्छा राखैत छथि। कटनीक काल बीत गेल अछि, फल तोड़बाक ऋतु बीत गेल अछि और हमर उद्धार नहि भेल अछि। अपन लोकक दुःखसँ हमहूँ दुखित भेल छी। हम शोक पहिरावा पहिर कऽ अति अचम्भामे डूबल छी। यिर्मयाहक पोथी तकर 8 अध्याय 20 पद आ 21 पद एहि बातक कहैत अछि। की गिलादक देशमे किछु बलसानक औषधि नहि? की ओहिमे केओ वैद्य नहि? आ जँ अछि तँ हमर लोकक घाव किएक नीक नहि भेल? एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 8 अध्यायके 22 पदमे देखैत छी। 8 अध्यायके 20 पदसँ लऽ कऽ 22 पदके जँ अहाँ स्मरण करबैक, जँ अहाँ ठीकसँ अध्ययन करबैक तऽ पायब ओ पूछि रहल छथि कि पैघ पैघ वैज्ञानिक सब कतऽ छथि, पैघ पैघ चिकित्सक सब कतऽ छथि, हमर लोक किएक बीमार भऽ रहल अछि, हुनका छोड़ेबाक उपाय किएक नहि ओ सब कऽ रहल छथि। प्रभुके छोड़ि कऽ आ दोसर केओ अहाँके छोड़ा नहि सकैत छथि। प्रभु हुनका बचेबाक बहुत कोशिश वा उपाय कयलथि, मुदा ओ सब अर्थात इसराइली सब एहि बातक ऊपर अड़ल छथि कि हम सुधरबे नहि करब। जहन केओ अतेक हठी भऽ गेल छथि कि हम सुधरबे नहि करब, तहन के हुनका सुधारतनि? प्रभुक वचन बड आदरपूर्वक कहैत अछि कि अहाँ सुधरि जाउ, अहाँ हमरा लग चलि आउ। यिर्मयाहक पोथी 9 अध्यायमे ओ अपन हृदयके वेदनाक घोषणा कऽ रहल छथि कि तऽ यिर्मयाह ओ अपन बातक बड नीक नहि कहैत छथि। ओ कहैत छथिन कि हे प्रभु, नीक तऽ अहीं छी, मुदा हमर वेदना हृदयके यह अछि कि अहाँ प्रभु हमर लोकक सुधरबाके अवसर दियौक। ओ गिड़गिड़ा रहल छथि, मुदा इजरायली सब ततेक हट्ठी आ जिद्दी भऽ गेल छथि कि ओ प्रभुके अस्तित्वके मानबाक लेल तैयार नहि छथि। नीक होइत जे हमर माथा जले जल और हमर आँखि नोरेक सोता होइत जे हम राति दिन अपन मरल लोकक लेल कानैत रहितहुँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी यरमियाक पोथी 9 अध्याय तकर 1 पदमे। यरमिया बड़ दुखी छथि। ओ बाजि रहल छथि कि हे प्रभु, ई नीक होइत जे हमर माथा जले जल और हमर आँखि नोरेक सोता होइत जे हम राति दिन अपन मरल लोकक लेल कानैत रहितहुँ। तैं यरमियाक कानैवला, जेना हमरा सब आग्रहमे देखने छलहुँ हेँ कि तैं यरमियाक कानऽवला भविष्यवक्ता कहल गेल छनि। कानऽवला प्रभुक दिससँ बजनिहार कयल गेल छनि वा हुनका संज्ञा भेटल छनि। ओ अपन बातक बड़ सावधानीसँ कहैत छथि। ओ कहैत छथि कि हे प्रभु, अतेक समाद जे हमरा अहाँ देलहुँ हम अपन लोकके दऽ देलियै, एहिके बादो हमर लोक मरि रहल छथि। एहिठाम आत्मिक मृत्युके विषयमे गप अछि, दैहिक मृत्युके विषयमे नहि अछि। लोकसभ जीवित छथि दैहिक रूपेँ, मुदा आत्मिक रूपेँ लोक मुअल जा रहल छथि। एहि बातसँ यरमियाक बड़ दुख भऽ रहल छनि। अर्थात प्रथम शताब्दीक बाद हमरा लोकनि एहि घटनाके होइत देखैत छी। तकरा बाद प्रथम शताब्दीमे जहन प्रभु यीशु मसीहक आगमन हुनक जन्मक बाद प्रथम शताब्दीक जहन आरम्भ भऽ जाइत अछि तऽ यरूशलेम नगरक लेल ओ नोर बहने रहथि। जहन ओ नगरक सम्बन्धमे लोक हुनका पुछलखिन तऽ ओ कहलनि कि हे यरूशलेम, अहाँक दशा बड खराब भऽ जायत। एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि प्रभु यीशु मसीह यरूशलेमके देख कऽ नोर बहाबैत छथि। नीक होइतैक जे जौं हमरा जंगलमे कोनो बटोहीके ठिकाना मिल जैतियैक तऽ हम अपन लोकक छोड़ि कऽ ओतऽ चलि जैतहुँ हेँ, किएक तऽ ओ सभ व्यभिचारी छथि, ओ विश्वासघाती समाज छथि। यिर्मयाहक पोथी 9 अध्याय तकर 2 पद एहि बातक कहैत अछि। एहि बातक लऽ कऽ यिर्मयाहक बड़ दुःख भऽ रहल छनि कि लोक सभ विश्वासघाती भऽ गेल छथि। ओ हुनक बातक जानैत छलाह कि यिर्मयाह ठीक बाजि रहल छथिन, एहिके बादो ओ यिर्मयाहक बातक सुनबाक लेल तैयार नहि छथि। आजुक युगमे ई काज भऽ रहल अछि, लोकसभ प्रभुक वचनक सुनबाक लेल तैयार नहि भऽ रहल छथि। ई बात बड़ दुःखक अछि। यिर्मयाह आगाँ कहैत छथि कि एहि तरहक बात करनाइ उचित नहि अछि। आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ पुनः भेंट हैत दोसर कार्यक्रममे। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, हमरा लिखैत रहब, हमरा बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।